एकर सब कुर्सी बिक गेलै, एकटा ई नहि बिक रहल छै। कोनो ट्रिक लगबऽ पड़तै, नहि तऽ एना करै छै। हाँ, दिमाग आबि गेलै। 300 में लीजिए, जिंदगी भर खाइए। अच्छा, 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। 300 में लीजिए और बैठ के खाइए। 300 में लीजिए और बैठ के खाइए। आ गया, आ गया। 300 में लीजिए और बैठ के खाइए। 300 में लीजिए और बैठ के खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर खाइए, जिंदगी भर खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर, आवाज आबै छै, एने से आबै छै। जिंदगी भर खाइए। कथी छी, कथी छी, कथी छियौ? भैया। हाँ। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। 300 में लेंगे और जिंदगी भर बैठ के खाएंगे? हाँ हाँ। कौन ऐसा चीज है? तब तो साला हम तो बनाइए। बैठ के खाइए। 300 में लीजिए, जिंदगी लीजिए भैया, लीजिए। 300 में लीजिए। जिंदगी भर बैठ के खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। भाई, मजा आबि जेतौ। रुक रुक, केकरो बताबे के नहीं छै, रुक जा। 300 में लीजिए, 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। 300 में लीजिए भैया, लीजिए भैया। 300 में किधर गया भैया, किधर गया? 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए, जिंदगी भर, जिंदगी भर के लिए। अरे भैया, जल्दी लीजिए, लीजिए, वक्त नहीं है। लगे छै मोकिर फसते रो, आइ बुझाइ छौ फसतो। जिंदगी भर, बाप रे बाप। आ ई बुझै नहि छै कि हम कुर्सी के बात कए रहल छी। आ ई खुशी देखी कते छै, देखियो। 300 में लीजिए, 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ खाइए। 300 रुपया में जिंदगी भर, बाप। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ खाइए। क्या बात है! 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ खाइए। खुशी देखियो एकरा। वाह रे, आइ तऽ बुझाइ छौ फसतो मोकिल। देखी एकरा, ए ए, खुशी देखियो। ए ए, आ बात बुझलकै नहि अखन तक, ई बात नहि बुझलकै। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ खाइए। 300 में लीजिए और जिंदगी भर बैठ खाइए। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ खाइए, बैठ खाइए, बैठ खाइए। 300 हम सोचै छलियै एहन कोनो मौका मिले, हाँ, जिंदगी भर हमरा काम नहीं करऽ पड़तै, एकदम बैठले खेबै। कहैत रहे ओ 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ। जिंदगी भर बैठ खाइए, बैठ के, बैठ के, बैठ के। अब बुझाइ छै मोकिल फसले या। 300 में जिंदगी भर, बाप रे बाप, मजा आबि जेतै। सारी पागल तऽ नहि भए गेलै? इतना बुझाइ छै हँसै छै बड़। 300 में जिंदगी भर। जाके पूछै छी, देखै छी कोन एहन चीज छै। लए कऽ तऽ हम चारि पाँच गो राखि लेबै। साला एगो 300 में जिंदगी भर बैठ खाइए। 300 में जिंदगी भर बैठ के खाइए, बैठ के, फ्री फ्री। ए ए ए। कथी? हेने सुनो, हेने। हाँ, बोलो बोलो। हेने सुनो। हाँ, अरे उतना खुशी ना होने का है। ठीक है, पहले बात सुनो, बताइए। हाँ, तो आप अभी बोल रहा था ना? हाँ। बोल रहा था, अभी बोल रहा था हाँ हाँ कि 300 में लीजिए आ जिंदगी भर बैठ खाइए। जिंदगी भर बैठ के खाइए। वाह यार, मजा आ गया। तो दीजिए। कथी दीजिए? वही बैठ के खाने वाला। हैया है, आइए आइए। 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। हई? तो का? हई, ओहो में टोटल का कुर्सी है, 300 में लेंगे? तो वही ना। तभी से बोल रहा था कि 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए। सुन, सुन ना। बाप रे बाप। खुश भेल रही हम, सब खुशी के नाश कर देलके। तो हम तो कहलिए कोनो एहन आ, सुन ना। का? कतऽ भागि रहा है? नहीं भाग रहा, कुर्सी ले दो मेरा। तखनी से हमर दिमाग के चक्रिया दिया है तू। पहले बात पूछे नहीं आप, और लगे कूदने के लिए, फांदने के लिए, कूदने के लिए। हम क्या तो करेंगे? बोल रहा था ना कि 300 में लीजिए, जिंदगी भर बैठ के खाइए, हाँ? ये जिंदगी भर। अरे बाप रे बाप। मारते क्यों, मारते क्यों? छोड़ेगा नहीं। देखो, हम बिजनेस ना देखो, हम बिजनेसमैन है, वारंट कर देंगे आप पे। तो आपको हम नहीं बोले कि लो, आपको नहीं बोले कि लेबे करो। नहीं लेना तो नहीं लो, नहीं लेना है तो नहीं लो। बक बक बक। बाप रे बक। बाप रे बाप, कहीं फसल रहो। बाप रे बाप, तो मार के फुला देलको। बाप रे बाप रे, सब।